हम जाइ छी तऽ ओ एक बेर बात दिसल। बाद अहाँ कतऽ जेबै? भैंस जे बियाल तऽ खैर नहि आनबै तऽ भैंस की खायत से कहू तऽ। आइ काल्हि भैंस के जा खैर नहि देबै, घास होइ छै बादमे, जे घास काटि काटि कऽ कुटी मे मिला। ऐ तऽ लोक कहै छै जे लगले खैर नहि दै छै खाय लए। नहि, लगले खैर नहि दै छै तऽ लगले बियाल छै जे नहि खैर देतै खाय लए। लिअ झोरा, जाउ बाजार। आब तऽ सब काम भए गेल छै, जाइ छै तऽ आब हम हे ये ना सुनू, अखन हमरा एक आदमी से पुछलियै ने तऽ कहलकै कि लगले बियाइ छै भैंस तऽ ओकरा खैर नहि दै छै तुरंत खाय लए खैर गुड़ा। अहाँ बुझबे ने करै छी, अहाँ लोक के बात पर चलबै कि हम कहै छी चोहारि मे कनी के खैर दै छै भैंस के। जाउ ने बाजार। चोहारि मे? हँ, केला ले लेब, शक्कर ले लेब, ओहि भैंस के चोहारि बनबै लए। अच्छा ठीके छै, ला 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 झोरा तोरा ला ला, हम जाइ छियौ। अहाँ कथी कथी लेबै? जाउ ने, कनी के पचल केला रहै छै ने, से केला ले लेब। पचल केला रहै छै ने भैंस के खिबै लए, चोहारि मे दै लए। ए कनी खराब वाला। बुड़बके जुका जे बात करैत रहै छै, जे कहियौ लेकिन। खराब वाला कहै छी? हाँ, तऽ नीक। महंगा वाला नहि लेबो, सस्ता वाला। सस्ता वाला। हाँ, और आ शक्कर? शक्कर ले लेब करिया वाला। करिया वाला। हाँ, उ कम नीक। दर्जा। कम दर्जा। हाँ, और कम। और ओहिमे बसता तस्ता की सब दै छै भैंस के, तऽ अहूँ ककरो से पूछि लेब। बतासा या बतासा हमरा बुते नहि हेतौ लाल, से बात बुझि ले। जो खैर लेबो, केला लेबो आ शक्कर लेबो। हेतै। और तोहाँ जे जेबही कहियो कतौ तऽ अपने से सब चीज लिह। हेतै, ठीक छै। तब हम जे छै खाना बनेले, चूल्हा तुल्हा बोरि ले, चल जल्दी खैर ले। हाँ तऽ ले ले, हेतै, हम आबै छी। और अहाँ जे सब देबै से सब दैत रहियौ, बुझलियै? तऽ हम ताबत देबै, जाउ ने अहाँ। आ ओतबी लए के एबो, फेर नहि एतै एबै तऽ झेल पसार है, ई नहि भेलै आ उ नहि भेलै, से बात बुझि लेबै। जरुआ न तन खाली खाइ लए दियौ ओतबे बुझतै, सब काम फुराइयो तब फुरतै, न तहन ताबे नहि फुरतै। अपना मनसँ कोनो काम नहि कपर जरुआ करि कऽ आनै छै। कहै छै भैंसके पानि देखा देबै, भैंसके तऽ पानिओ ने एखन तक देना हेतै। खेलका टन टनायल निकलि गेलै। जतबे फुराही ओतबे करतौ, नहि फुरलता तऽ कोनो काम नहि करतौ। बजर खसुआ न तऽ कुटी सानी माल भैंसके एक रत्ती नहि देखैके नजर छै जे काम करबै कि नहि करबै। एतऽ पी टाट कोन बजर खसुआ लगा देलकै रोड पर। ए अहाँ अपना घर वाला के अहाँ से मुंह लगबै ले नहीं चाहै छी हम। अहाँके जे नापै महीना आयल रहै रोड छुटिया बड़े, तऽ अहाँके आँखि में मोतिया बिन छुबला छल, अहाँके नहीं सुझल जे कतऽ से रास्ता रखबै। अहाँ अपना पहले घर वाला के ओकरा से बात हेतै। घर वाला के लगो तब बात हेतै। हाँ, अहाँ से मुंह लगबै ले नहीं चाहै छी हम। अखन तऽ भरखर 2-3 महीना भेलै ने रोड छुटि गेला, तब अहाँके नहि सुझै छल जे कतऽ से लगेबै? कहू तऽ रास्ता छकबै तऽ लगाइए दियौ ने टाट वाला के घर तब दियौ। न लगेलियै। आँय? पुरलै तब ने। अहाँ कोइ बेटा ओतऽ से भरि देबै तऽ कोइ बेटा अहाँ देबै, से कहू तऽ। अब तऽ जे बाटा जाय वाला हाथ बाटा जेबे ने करतै। आबऽ दियौ, हम अपन घर वाला के कहै छी कि हाँ। नहि से आबऽ दियौ। हम कहै छी, रोड पर टाट लगा देलियै, दादागिरी करै छी। ए अब आई जब पापा का अभी बोला के तब हेतौ फैसला। बात कहल, रोड पर टाट लगा देलियै, दादागिरी करै छियै ना। ई जे टाट आइ जे नहि खोलबै तऽ अहाँ से बहुत झगड़ा ऐसे बात कहि दै छी ने, तहन टाट खोलू एतऽ से रोड पर से। ए हमर टाट छै जे टाट केना खोलबै? टाट हम नहि लगाने छी। खोलबै तऽ हमहूँ नानी टाट लगा देबै तऽ अहाँ कोइ हाँ, बात अपन आबै दियौ अपना घर वाला के तब करब। अपना घर वाला हमरा के तब जे करब। कहबै लगल सीडीओ एसपी अमीन समीन लगल तब हेतै, जाओ। तऽ अहाँके जे नापै छल तऽ रोड अहाँके नहि फरियाल भेल? नापै फरियाल छै तब ने लागल छै। नहि फरियाल भेल अहाँके। ए आ रहा रहा शांत रह रहा। ए रह रहा रहा। ए ढाक लागल छै, कोन चाप देबो तो दरान। रह, देखै छौ आइ काल्हि महिला के बेसी जोर छै। हाँ, हाँ, ए, रह, रह, रह। ए, रह, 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 ए, रह, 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 छोड़ दे। रह, रह, रह। खसुआ न। हमरा भैया के तू घर पर भी तोरा तो तक लेकर सर्वोच्च तक जबो गई। तोरा काठमांडू तक ले जबो रे, तो तो राम बाजार खसुआ रोड पर तू तो हमर टाट उजारैया। घर पर भी जाए तोरा यार, घर पर भी जाए। रह, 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 रह। ए, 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 भैया यार ए, रह, रह, रह। ए, रह, रह, आ, छोड़, रह, रह, रह। आ, तोरी भला रे। ए, हमर टाट उजरतै। हमर टाट उजरतै, आ। ए, लड़की। गारि पढ़बी तऽ है की छियै ई? एक भाई मार एक भाई पकड़ है की ओ छियै? अपने खसि महिला पड़ल। के हाथ लगबै छै ओ तऽ अपने खसि पड़ल, हम तऽ पूछल हम नहि। आबितियै हमरा से फरियाबती ने तो हाँ अपने खसि पड़ल। चलू अहाँ तोरा अखनिये देखा देखै छै कते सनकल जम जाइ छै। भैया ओए, देखै छै कते सनकल जम जाइ छै, छोड़ बला छै। आइ हम नहि छोड़बै भटल आब आइ ई नहि उजरतै एहिठिना सँ। आइ फरिया एक दू तीन ई टाट नहीं घुस करते ये ना ये करो ये देखो या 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 एक बेर भैया तू आइ हमरा देख ये उतार एकरा। उतार। आइ हम तू खींचिए मौगी हमरा मार जे झगड़ा जो लात लगा अखनारी बकनारी जनमे लेने छी अरे बात अखनारी बकनारी जनमे कनी का बुझबा बात नहीं तोर बाप या, ओ, बकनारी बकनारी मोहला सनकल। फरिया लेबै हम। मोहला चला लगा जी शांति रहना की भेलै कनी कह ना मनुष्य के छिता बिछा छौ मनुष्य के छिता बिछा बाप रे बाप। शांत रहना हो सुनू कहै छी हम कहै छी अखन ई टाट की छियै देख ल कोन रे भैया तो नहीं अपना में ना कनी शांति से गप कराते हड्डी तोड़ देबै बाजै के लुई छाजे टाट जे छै लबा लबा सुना ना कनी लबा लबा रा, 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 फरिया बै ना नहीं, नहीं, आइ देखा छियै ओकरा फैसला करै लए पड़ै। ई ने बा शांति रहबा हमरा तऽ छत उतना लगल है सुना सुना हां कही ना हम कहै छी सुनू ई बात विवाद करला से हेतै कुछो नहीं चल शांति से नहीं। बैठ के एहि चीज के बुझै छी हाँ, चल। बैठ के बुझै छी चल संतोष जी अहाँ सुनू मुँह मार की छै? गाइन सुपर फोड़ ए गाइन सुपर फोड़ चल जेबै हम चल, चल, चल। तू जो अगला है तू अगला छौ तू आबै हम बोलबै छियौ तब आइ चल देखियो शांति से हमर बैठ टाट के उजाड़े कोनो है। चीज के निदान होइ छै की बुझलियै बैठ के बात के बुझि दै छी आ नहि बुझबै तब अहाँ आरके हाँ, लाज चल, चल, हाँ, चल, हम चल। नहि ने रहियै घर पर आइए हमरा मौगी के मरनहार चल ने बैठ के ला के समझा दै छै। अच्छा भेल आइ हम फरिया लेबो यार चल चल फरिया लेबो संतोष नहीं अच्छा एकटा बात कह तोताराम जी झगड़ा भेलै कथी खातिर देखियो संतोष बाबू हम बतबै छी हमर भैया टाट लगाइए देलकै तऽ कोनो जुलुम नहि ने केलकै जुलुम केलकै मानि लिअ टाट तऽ कनि देखै छियै तोहर नाजायज तू लगेने छह टाट तऽ नाजायज जायज दू गोरा गाम के एतै तऽ देख कऽ जे कहतै से करतै ने गो भैया हाँ गो भैया अच्छा तोरा पक्ष सँ मारे लगली अरे मार डाल छै हमर भैया हाँ। हमर राज्य भाई ए बोली फुटै छ अरे हल्ला तऽ नहि गोल करऽ। भेलै बोली नहि फुटै दै छै नहि तऽ गोली फुटि जाय तऽ बोली फुटि दिए तऽ तोताराम बजर खसुआ पहिले तू ए, ने मारे लेली हैं देख लियौ बैठू, मौगी ए, मुँह पुरु। शांति से बैठू देखियौ। एलियै तऽ हल्ला हमर मौगिया रहते मुँह पुरु हाँ। ई मौगी अरे मरद मरद बैंक। हाँ चूड़ी पिल्ले चूड़ी देखै छ पंच में तू पंचायती करे लेल हा कि लड़ाई करे लेल हा से कह सुनो जाब रामलाल भैया नहीं एती पंचायती में तब पंचायती नहीं हाँ, मानबे नहीं मानबे। अच्छा ठीक छै जा रामलाल के बुला के लाब लाबा ना तू नंबर हम आय फोन करै आय छी अहाँ जाओ मोबाइल अहाँ के दे पंचायती में जरूरी नहीं छै जाओ ए मोबाइल दे ना मोबाइल दे 16 नंबर 18 नंबर नहीं हम लगै छै भैया तोरा नहीं याद हेतो हाँ 3 3 6 3